एहि स्थानके जे कृत्य छै ताहिके जे महात्म छै ओकरा सगरे जेबाक चाही छलै। जे आसपासके लोक छथि, जे अपना बिहारके लोक छथि, तिनका सब तक तऽ पते छनि, लेकिन जे शिव सर्किटके बारेमे कहलहुँ, ई एहिसँ एकटा एहन तरहक चीज छै जे ई दुनिआँके देखायल जा सकैए जे मिथिला किए जे छै से प्रधान छै, एहिठाम कोन कोन तरहक अदौ कालसँ चीज रहलैक अछि। तऽ एहि तमाम तरहक चीजके हमरा सब जे मिथिलाके पाण्डित्य परम्परा रहलैए तकरा पुनरावृत्त होइत हमसब एहिठाम देख सकै छियै। जाहि जगहपर सब बाबा विद्यापतिके सम्बन्ध रहलनि हेँ, बिस्फीके लेल भारी भरकम अमाउंट देल गेलैए, तहिना एहि एहि जगहसँ जे छै से विद्यापतिके साक्षात प्रत्यक्ष सम्बन्ध रहलनि हेँ, एहि जगहके जीर्णोद्धार करबाक बात भऽ रहल छै। तऽ ई तमाम तरहक चीज भऽ रहल छै आओर ओहिके सङ्ग सङ्ग बाबा विदेश्वरके स्थानके सेहो जीर्णोद्धार भऽ रहल छै। तऽ उम्मीद करै छी जे अबैवला किछु समयमे मधुबनीके जे सांस्कृतिक विरासत छै, जे सांस्कृतिक धरोहर सब छै, तकरा हमसब वैश्विक स्तरपर पर्यटन मंत्रालयके मादे हमसब देखा सकै छी। बाबा उगनाके दरबारमे अर्थात भवानीपुरमे छी आओर भवानीपुरके जीर्णोद्धार भऽ रहल छै, जीर्णोद्धारके काज भऽ रहल छै। 2016मे जखन एहिठामसँ रिपोर्टिंग कयने रहियै तऽ एहिठुनका जे पण्डित जी लोकनि छथि, हुनका सभक ई विशेष माँग छलनि जे आवाज उठेबै तऽ एहि परिसरके जीर्णोद्धार भऽ जेतै। आओर तकरा बाद रिपोर्टिंगके सिलसिला शुरू होइत छै आओर हमरा लगैए जे कएक दर्जन रिपोर्टिंग एहिठामसँ भऽ गेलै। अन्तमे नीतीश मिश्र बिहारके उद्योग पर्यटनके जिम्मेदारी सम्हालै छथि। दूटा मंत्रालय, मुख्य मंत्रालय हुनकर उद्योग रहैत छनि आओर अतिरिक्त जे प्रभार छै ओ हुनका पर्यटनके भेटैत छनि, लेकिन जाहि तरहक काज ओ पर्यटन मंत्रालयमे करैत छथि ओ स्वर्णिम आखरमे पर्यटन मंत्रालयके ई काज एहि कार्यकालमे जे भेलै तकरा लिख दैत छथिन। जे मंत्रालय कहियो दोयम दर्जाके मंत्रालय छलै ओ प्रमुख प्रमुखताके सङ्ग प्रथम श्रेणीके मंत्रालयमे भऽ गेलै। आओर लगातार जे मिथिलाके तीर्थ स्थल छै, खास कऽ हम कतेक दिनसँ दूटा बात बजैत आबि रहल छलहुँ हेँ जे मिथिलामे दूटा सर्किटके निर्माण हेबाक चाही, एकटा तऽ शिव सर्किट आओर दोसर शक्ति सर्किट। आओर ओहि बातके तत्कालीन मंत्री जे पर्यटन विभागके छलाह हे नीतीश मिश्र हमरासँ इंटरव्यूओमे एहि बातसँ सहमति जतेलनि आओर विधानसभामे जे छै से एहि बातके रखलखिन जे एहिठाम शिव सर्किटके निर्माण हेबाक चाही आओर ओहिके काज शुरू भऽ गेलै। ओ एकटा अलग निर्माण भऽ रहल छै, लेकिन ओहि निर्माणके सङ्गे आओर जे अलग अलग तीर्थस्थल सब छै तकरा डेवलप करबाक लेल सेहो फंड एलै। एहि जगहके बाबा उगना धामके डेवलप करबाक लेल 14 करोड़ 59 लाख 8 हजार टाकाके फंडके प्रशासनिक स्वीकृति भेटलै, टेंडर भऽ गेलै, एहिठाम काज शुरू भऽ गेलै। आओर इएह कम्पनी बाबा विदेश्वर स्थानमे सेहो जीर्णोद्धारक काजमे लागल छथि। बहुत तेजीसँ काज भऽ रहल छै आओर एहिठाम हमरा सब जे देख रहल छियै उगना परिसरमे, एहिठाम सेहो काज शुरू भऽ चुकल छै। जे एहिठुनका जगह सब छलै तकरा तोड़फोड़ कऽ कऽ एकरा पुनर्निर्माणके काज शुरू भऽ रहल छै। एहिमे बहुत व्यापक स्तरसँ 14 करोड़ 59 लाख 8 हजार कहबे केलहुँ हेँ। हम सहयोगी कहबनि कि कने कैमराके उम्हर पैन कऽ कऽ एक रत्ती देखाबथि। पोखरिके चारू काते जे छै से एहि जगहके व्यवस्थित करबाक बात छै। आओर हमरा सङ्गे स्थानीय पण्डित जी सब छथि आओर एहिके सङ्गे सङ्गे ग्रामीण सब सेहो छथि आओर हिनका सबसँ बातचीत करबाक कोशिश कऽ रहल छी। केहन लागि रहल छै काज? निर्माण काज शुरू भऽ गेलै, बहुत दिनका बहुप्रतीक्षित मांग अहाँ सभक छल। चलू, महादेवके असीम कृपा आओर नीतीश मिश्रा जीके सहयोगसँ ई भऽ गेल, ताहि लए हुनका कोटि कोटि धन्यवाद दै छियनि। आओर बहुत नीक लागि रहल अइ, जतेक जल्दी काज भऽ जाय ततेक बहुत बढ़िआँ। तऽ काज कहियासँ प्रारम्भ भेलै एहिठाम? 10 दिनसँ काज चलि रहल अइ। अच्छा, तऽ जे डी पी आर अहाँ सबके देखने हेबै, डी पी आर जे 3D model जे अहाँ सबके प्रस्तुत कयल गेल हँ, तऽ तकरा देख कऽ सन्तुष्ट छी जे एहि तरहक? हँ, बहुत सुन्दर, बहुत सुन्दर, हँ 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 तऽ पंडित जी छथि, लगातार महादेवके सेवामे लागल रहै छथि। केहन लागि रहल अइ काज? तऽ आब जमीन पर आबि गेलै। बड़ा दिनसँ जे छै से कहै छलियै रिपोर्टिंग करियौ, रिपोर्टिंग करियौ, किछु हेतै तऽ आब काज तऽ जमीन पर उतरि गेलै। सबसँ पहिने बाबा उग्रनाथके प्रणाम करैत आओर सहृदय नीतीश मिश्रा जीके एहिठाम एहि भवानीपुर ग्रामवासी, अगल बगलके ग्रामवासीके तरफसँ धन्यवाद दै छियनि जे ई हमरा सबके प्रस्तावके स्वीकार कऽ ई अपन मन्त्रालयसँ योगदान देलखिन आओर काज चलि रहल अइ। बनलाके बाद आओर अति सुन्दर लागतै। जतेक सुन्दर लागतै से तऽ पूरा एहिठाम जे जतेक पर्यटक एता से देखता। बहुत बड़का रोजगार छै पर्यटनमे, जे रोजगार देखबाक जे सम्भावना छै, आओर एखन दुनिआँमे जतेक तरहक रोजगार छै ताहिमे धार्मिक पर्यटन दोसर स्थानके पाबि रहल छै। आओर जाहि तरहेँ एहि जगहके एकटा दैदीप्यमान स्वरूप देबाक कोशिश भऽ रहल छै, तऽ ओ निश्चित रूपसँ एहिठुनका जे पर्यटन छथि, पर्यटन स्थल छै, तकरा नीक जकाँ जे छै से आओर वैश्विक स्तरपर, वैश्विक मानचित्रपर एकरा राखल जा सकैए। आओर खास कऽ जे एहि स्थानके जे कृत्य छै ताहिके जे महात्म छै, ओकरा सगरे जेबाक चाही छलै। जे आसपासके लोक छथि, जे अपना बिहारके लोक छथि, तिनका सब तक तऽ पते छनि, लेकिन जे शिव सर्किटके बारेमे कहलहुँ, ई एहिसँ एकटा एहन तरहक चीज छै जे ई दुनिआँके देखायल जा सकैए जे मिथिला किए जे छै से प्रधान छै, एहिठाम कोन कोन तरहक अदौ कालसँ चीज रहलैक अछि। तऽ एहि तमाम तरहक चीजके हमरा सब जे मिथिलाके पाण्डित्य परम्परा रहलैए तकरा पुनरावृत्त होइत हमसब एहिठाम देख सकै छियै। आओर एहि क्रममे एहिसँ काजके 10 दिनसँ कहलनि हेँ जे शुरुआत भऽ गेलै, आओर लगातार अहाँ देख रहल छियै जे सी बी सँ काज चलि रहल छै। एहि पूरा नमहर परिसरके जे छै से मूर्त रूप देबाक एहिठाम तैयारी चलि रहल छै। आओर ओहि तमाम तरहक चीजके बीचमे धन्यवादके बिल्कुल पात्र छथि जे तत्कालीन पर्यटन मंत्री आओर वर्तमानमे जे उद्योग मंत्री नीतीश मिश्र छथि। कारण एहि दुआरे जे पहिले कहलहुँ हेँ जे जखन एहिठुनका ई बात चललै जे एहि परिसरके एहिमे शामिल कयल जेतै, ताहिसँ पूर्व जे छै से ई लोकनि जाकऽ भेँट केने रहथिन आओर मन्दिरपर हमरा कहने छलथि जे हमर इच्छा अइ जे एक बेर अहाँ सङ्गे चली आओर नीतीश जीके कहियनि। लेकिन ओहिसँ पूर्व जे छै से हमरा नीतीश मिश्र सङ्गे बात भऽ चुकल छल हुनकर आवासपर। तऽ हम हिनका एकटा चीज कहने रहियनि जे ओ बहुत जिम्मेदार लोक छथि आओर जे कहि देला हे ओहिसँ बेसी भऽ जेतै। आओर हमरा लगैए दोसर बेर ओहिठाम हिनका सबके नहि जाय पड़लनि, कारण हमरा कहने रहथि जे हमरा जे करबाक अइ से हम कऽ देलियै, लेकिन जतेक काल तक एकर सार्वजनिक घोषणा नहि भऽ जेतै, जतेक काल तक कैबिनेटसँ पास नहि भऽ जेतै, ततेक काल तक ओहि चीजके अहाँ क्लियर नहि करब, ओकरा बाहर नहि अनबै। तऽ तैँ हमसब झाँपले तोपले हिनका कहने रहियनि। एकटा नीक जे छै से अमाउंट एहि परिसरके भेटलै, आओर ओहिके बाद हमरा लगैए जे बाबाके जे महिमा छनि से आओर जगजियार भऽ कऽ सौँसे पसरतै। काज शुरू भऽ रहल छै, आओर खास कऽ ई कम्पनी जे काज कऽ रहल छै, एहि कम्पनीके एकटा डेट तय समय सीमाके अन्दर काज कऽ कऽ दैके लेल हमसब जनैत छी। बहुत सुन्दर जे छै संयोग छै जाहिमे स्थानीय जे हमरा सभक मंत्री छथि, एहि जिलाके छथि, आओर एहि जिलेमे जे छै से ई जगह छै। ओ सिर्फ एहि जिलेके नहि, जे अहाँके शिव सर्किटमे जे 15टा जगहके राखल गेलैए ताहिमे विभिन्न जिलासँ जे छै से अलग अलग महादेवक मन्दिर सबके राखल गेलनि हेँ। मधुबनियोसँ 3 जगहके राखल गेलैए, जाहिमे कपिलेश्वर, ओहिके बाद मदिनेश्वर आओर तखन एकादश रुद्र, आओर अलगसँ जे छै से बाबा विद्यापतिके जे अलग अलग चीज छनि, जाहि जगहपर सब बाबा विद्यापतिके सम्बन्ध रहलनि हेँ, बिस्फीके लेल भारी भरकम अमाउंट देल गेलैए। तहिना एहि एहि जगहसँ जे छै से विद्यापतिके साक्षात प्रत्यक्ष सम्बन्ध रहलनि हेँ, एहि जगहके जीर्णोद्धार करबाक बात भऽ रहल छै। तऽ ई तमाम तरहक चीज भऽ रहल छै, आओर ओहिके सङ्ग सङ्ग बाबा विदेश्वरके स्थानके सेहो जीर्णोद्धार भऽ रहल छै। तऽ उम्मीद करै छी जे अबैवला किछु समयमे मधुबनीके जे सांस्कृतिक विरासत छै, जे सांस्कृतिक धरोहर सब छै, तकरा हमसब वैश्विक स्तरपर पर्यटन मंत्रालयके मादे हमसब देखा सकै छी, देख सकै छी। रोजगारके एकटा बढ़िआँ अवसर हमरा सबके एहिठाम भेट सकैत अछि, आओर काजके शुरुआत एकटा नीक जे छै चीजके परिलक्षित करैत छै। बनल बनल रहू मिथिला मिररके सङ्ग, आओर एहिना जतऽ जतऽ नीक काज भऽ रहल छै ओहि काजके लऽ कऽ हमरा सब अबैत रहब।